वाश माउथ। हालत खराब है। जबकि वेट घटै नहि छै तब भारी लगै छै। कहू गाइस के माई। या दीदी, ये भैया नहीं मानैया, नहीं मानैया। यस बेटा, गेट खोल, गेट खोल। ओ केकरा नहाबऽ जाइ छी बेटा? डॉल, डॉल के। ओके ओके ओके। तऽ गाइज, आइ दीभा जा रहल है अपन डॉल के नहाय के लागी। जाओ बाथरूम में, गो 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 गो। ये केना केना नहेतै, हम अहाँ सबके देखाबै छी। हमर बेटी आब बच्चाके नहेतै। ओके ओके ओके, shampoo, shampoo, yes yes, okay okay. साबुन की शैम्पू? साबुन, ओके, ले, ओके, साबुन, यस। कट्टू, कट्टू, हाँ, okay okay, yes. Wash mouth, हाँ, ओके, यस। माया गरिदियो, माया। ओके ओके, यस। ओके, कहै कथी हम, तू पकड़। Yes yes. Oh my God. खोइ पानी, पानी नहीं त। यस। ओके ओके यस, ल नहो ल। यस। ये भयो, ल भयो भयो, भयो गेलै। ल ल, आऊ, बाहर निकालू, बाहर निकालू। ओके, ओ वाओ, तऽ ई तऽ बच्चाके नहबै झोंटा उखाड़े। ओके, बंद बंद। Okay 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 okay. आफू चाहिँ नलाउने, अरूलाई चाहिँ लाउँछ। ओके। ये बस, ओके। ओ देखियो, हाँ, पोछ पाछ करे, मुँह पोछि दे। Okay okay. Oh my God, how intelligent you are, my बेटी दी बिहांगना। वाओ, नहा देली बेटा? यस यस। डॉल गिर पड़ले, ओहो गिर पड़ले। ला उठा, डॉल के उठा। रुसनी के देखी, रुसनी रुसनी। एक मिनट, हम हमरो से बेसी रुसनी। गे हमरे मारे, देखी ना, हमरे मारे। कते पिताई के माई, से चोट लगा देलकै मम्मी ला। दुख हुआ यार, चोट लागी है ना, चोट लागी, चोट लगी। नहीं, माया का दिल माया। हाँ, खेल्ला, देख देख, खेल्ला खेल्ला खेल्ला। ओके ओके, ल ल, बन्द गरिदिन्छु। बाई बाई गरिदियो। ल दिदी, खै दिदी? हालत खराब है। हाँ हाँ हाँ। तऽ गाइज ई प्यासल नैना गीतके रिकॉर्डिंग भऽ रहल छलै। प्रैक्टिस भेलै, पहिले रियाज कयली, ताहिके बाद रिकॉर्डिंग कयली, कैलाकि हमरा गला खराब हइ तऽ ओहि हिसाबसँ हमरा करऽ पड़ै हइ। तऽ अहाँसभ दिभा एंटरटेनमेंट यूट्यूब चैनलपर जाकऽ जरूर देखब। बहुत सुन्दर गीत हइ आओर बहुत रिच लोकेशन हइ, बहुत बढ़िआँ लोकेशन आओर बहुत मेहनत कयने छी। जाकऽ दिभा एंटरटेनमेंट यूट्यूब चैनलपर जरूर देखब साथी सब। आओर केहन लागल हमरा कमेंटमे जरूर कहब। मैथिली सॉन्ग प्यासल नैना गाइस। यसपछि छ, यसपछि रख भीतर बासल रहब भैया कचरबाया हो हो हो। कोरसको भीतर बासल रह डमी डमी छैन। ओके, म मोबाइलमा सुने। साथी सब, ई प्यासल नैना मैथिली सॉन्गके मेकिंग वीडियो है, मेकिंग ब्लॉग है, ऑडियो से लऽ कऽ वीडियो तक। तऽ ई रिकॉर्डिंगके बाद हम ओतऽ बैस कऽ अपनेसँ मिक्सिंग करा रहल छी, कैलाकि हमरा एकदम परफेक्ट चाही छलै, ताहि दुआरे। तऽ देख सकै छी अहाँ सब, मिक्स भऽ रहल है। ओके साथी सब, तऽ रिकॉर्डिंग भऽ गेलै, मिक्स भऽ कऽ चलि एलै हमरा हाथमे। अब शूटिंगके टाइम है, तऽ शूटिंगके लेल हमसब गेल छली उत्तरायणी। पहाड़ी एरिया है, बहुत सुन्दर है। ओतऽ हर एक लोकेशन भेटै आओर हमरा सबके रेगुलर ओतऽ ही बहुत सुन्दर अहाँ सबके दृश्य सब हेतै। देख सकै छी, अभी मकई बाड़ीमे हम डांस कऽ रहल छी। अहाँ सब गीत नहि देखने छी तऽ दिभा एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर जाकऽ प्यासल नैना मैथिली सॉन्ग जरूर देखब और एंजॉय करब। केहन लागल हमरा जरूर कहब गाइस। गाज, ई गोरकी मोगी भऽ गेल। ई भऽ गेल कृष्णी मोगी आ ई भोकाल मोगी की चलि गेल। हड्डी पसली एक हो गया रे। रोल, हाई स्पीड। हाँ हाँ, रोल, एक्शन। आबा। ओ बा, देख जरा, देख तो। जबकि वेट घटै नहि छै तब भारी लगै छै। कहू गाइस, 15 किलो वेट घटा। नहीं गाय, अभी हम भूखल छी भरि दिन के। ये खोल। चल दे। हमारे अंगने में तुम्हारा का काम है? हाँ, ये एना जे मुँह झाँपि के पानी पिए छियै कि भैंसुर आबि गेल? हमर घर वाला मारत तब। हे। मुँह घार के काम करे। कस्तो हुनुहुन्छ तपाईँहरू? राम्रो हुनुहुन्छ नि? पागल, गरम लगे। मम्मी पापा के मन से जायल छी। अहाँ वीडियो बंद करू। हम कहि देली, वीडियो बंद करू। हमर मम्मी पापा हमरा और के घर में जाने ही गाइज। हाँ। बंद करू कहि देली। एगो टावर गाँव है कि कोन गाँव? छिनबा दे मोबाइल में तो वीडियो बंद करू। ये एक लेसरा वाली है। मम्मी पापा थक्का पल है, साड़ी लगा से मेरे छोरा। पीपीए सर के जे साड़ी लगा देते तो कते नीक नचती नी ये हगना। साथी सब, तऽ अहाँ सबके लगैत होतै कि हमसब कोरसमे लड़को सबके साड़ी लगाके यूज कयने छी। तऽ हँ, कयने छी। तीन चारिटा लड़का है, अपने टीमके है, सब कलाकारे है। आओर हमरा सबके ओहिके लागि कोनो लाज नहि है, ओहो ओकरो सबके कोनो लाज नहि। काम मतलब काम होइ है, कोनो काम रहोक, छोट रहोक, बड़का रहोक, आओर अपन टीमके काम है तऽ अपन टीमके काममे हमहूँ कहियो कोरस बनि जाइ छी अहाँ सबके पते नहि चली तऽ कम्पोजो हम कऽ दै छी आओर मतलब अहाँ सबके पते नहि रहै कि कथी कथी होइ हइ से लेकिन काम भऽ जाइ हइ भऽ गेलै। आओर एहिमे हम सब पूरा टीमके हम बहुत बहुत धन्यवाद दिअ चाहबै आओर हमरा प्राउड हइ एहन टीमपर जे लाज नहि मानै हइ, शरम नहि मानै हइ आओर ईमानदारीसँ काम करै हइ। तऽ हमरा प्राउड हइ हमरा पूरा टीमपर, चाहे लड़का हो चाहे लड़की हो, हमरा बहुत प्राउड हइ। I am proud of you all. आओर thank you so much एते सपोर्ट करैके लेल। आओर अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद सपोर्टके लेल, प्यारके लेल। आओर ई चीजके अन्यथा नहि लेब, ई हमरा सबके बीचके प्यार हइ आओर एकदम एकदम बहुत प्यार है सब गोरामे। धन्यवाद। ला ना, हम मिला लै छी। टांग नहि चीरू ना अरुण। हमरा तब टांग होबे नहि करतौ तब। नीक नहि लागैए ना टांग चिरै तऽ एक कोस में टांग चिरा। रोल बजा एक्शन म्यूजिक दे बहुते पता के लगा लगा रह दियौ ना ला। बताइए आप लोग कैसा लग रहा है। देखियो गाइस कते जुआल जुआल भोकली मूवी सब चीज देखियो। भैंसुर लाज नहीं लगी यहाँ के? आ ई छै रुपैठा वाली देखियो। आ आ मोरहा रुदौली वाली ई छै। गे my गे my कते लजाई गए देखी गए रुदौली वाली। या दीदी ये भैया नहीं मानी है, नहीं मानी है। आ कहू अहाँ सन मोछदारी कोनो कनिया के रहो तऽ दोसर गोरा तऽ जूता लाके मारत। अहाँ के जूता रखनी है भैया। पार्लर जाय ला पैसा नहीं दे। ओके गाइस, तऽ ई प्यासल नैना मैथिली सॉन्ग के मेकिंग ऑडियो एंड वीडियो वाला ब्लॉग है। तऽ अहाँ सबके केहन लागल बिहाइंड द सीन कमेंट में जरूर कहब। और दीभा एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर जाकऽ अहाँ ई सॉन्ग जरूर देखब। और अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर सेहो पातर पिया सॉन्ग चलि आयल है आइए, तऽ जाकऽ जरूर देखब और सब्सक्राइब करब, शेयर करब। Thank you so much watching my blog. जय सिया राम।